हमरा गाम में एगो भोथा काका रहथिन चाचा जी। उ बेचारा दलाने दलाने घूमल घुरे, चौक चढ़ा पर घूमल घुरे। कहलकै हौ बाबू, हमर 80 वर्ष के उम्र लागैया, मरब कि जियब, एक दिन न एक दिन तऽ सबके जैनैये छै, हमहूँ तहिना जायब। तऽ से नहि, धिया पुता तऽ हमरा साइकिलो पर चढ़ा देलक, मोटरसाइकिलो पर चढ़ेलक, चारो चक्का पर आ घोड़ो पर चढ़ा के उड़ा देलक। हवाई जहाज पर चढ़े के लिए हमर सेहनता लागल यऽ। हवाई यात्रा जे करितहुँ छल तऽ बड़ा आनंद, सबटा शौक सेहनता भगवान पूरा कए देता। सौंसे ई बात फटकने घुरे, गौआ समाज एकत्रित भेलै। कहलकै भाई सही में भोथा काका बूढ़ सूढ़ छेबे करे गांव के एगो, आ हुनकर सेहनता शौक अगर नहीं पूरा हेतै तऽ इहो कोनो उचित बात नहीं। 10-20 गो युवक लड़का सब एकत्रित भेलखिन आ कहलखिन भाई एहन एहन बात भोथा काका बाजै छै तऽ से नहि, तऽ हुनका हवाई यात्रा होबाक चाही। तऽ केना हेतै? तऽ टिकट रेल सॉरी हवाई जहाज के टिकट हेतै तभी ने। आ हवाई जहाज के टिकट ओहि समय में बड महगा, रुपैआ के बड इम्हर आम्हर चलै छलै। गांव में चंदा केलकै, कोई 10 रुपैआ कोई 20 रुपैआ, अहिना कऽ के भोथा काका के हवाई यात्रा हवाई जहाज के टिकट खरीदल गेलै। आ एगो छोड़ा रमुआ रहे, कहलकै रे रमुआ, भोथा काका के जो पटना हवाई अड्डा पर पहुंचे दहून। रमुआ छोड़ा भोथा काका के लेने लेने पटना पहुंच गेलै आ हवाई जहाज पर चढ़ा देलकै। कहलकै काका एतै हम छियै, आवा 2 घंटा 1 घंटा में हम एतै इंतजार करब। भोथा काका हवाई जहाज पर चढ़ि गेलै। 5 मिनट के बाद में भोथा काका के दिशा लागि गेलै। दिशा जे लागलै, दिशा लागलै से बड्ड जोर से, तऽ सीट पर से लोक सब से बैसल जे रहे तकरा से पूछे छै, हो बाबू हमरा दिशा लागि गेल से केने जाऊं? कहलकै सरकार सब व्यवस्था छै इएह में, हवाई जहाज में चलि नहि जाउ, लेट्रिन रूम बनल छै। कहलकै केने हो? तऽ हेबे हेबे जाउ ने। भोथा काका ओहिमे घुसि गेलखिन। ओहिमे अंग्रेजी लेट्रिन रूम बनल। भोथा काका सब दिन बोतल बाल्टीन में जाय वाला लोग, हुनका मालूम नहीं से भाई एहिमे केना दिशा कयल जाइ छै, आब हम की करू। भोथा काका के जे समझ में नहीं एलै तऽ भोथा काका कन्हा पर गमछा रखने रहथिन। कहलकै आब की करू हम? तऽ से नहि, तऽ गमछा ओहि पर बिछा देलखिन। ओहि लेट्रिन रूम में गमछा बिछा के एगो कोन पर बढ़िया से ओहिमे कऽ लेलखिन आ सरिया के गठरी बान्हि के आ जै सीट पर भोथा काका बैसल छलखिन वएह सीट पर राखि देलखिन। 10 मिनट के बाद में अनाउंसमेंट होइ छै हवाई जहाज में, यात्रीगण कृपया ध्यान दें, एक आतंकवादी ने 1 किलो सोना चुरा करके हवाई जहाज पर चढ़ गया है। अगला हवाई अड्डा लखनऊ आएगी, वहां पर सभी यात्री रुकेंगे और अपना अपना स्थान अपना अपना सामान जो जहां है वहीं छोड़ करके नीचे उतरना है, सभी का सामान चेकिंग होगा। हो बाबू अले लखनऊ स्टेशन, सब यात्रीगण हवाई जहाज पर से उतरऽ लागले अपन अपन सामान छोड़ छोड़। भोथा काका कहलक रौ हम अपन सामान किया छोड़ो। भोथा काका उ सामान जे गमछा में रहे हेन्ना के लेने आ हवाई जहाज पर से उतरे छै। आ पुलिस वाला सब चौकन्ना भेल जे आतंकवादी तऽ एहिमे हेबे करतै। भोथा काका हेन्ना कए के आबि रहल यऽ, 4 गो पुलिस वाला देखै के जे ओ यही आतंकवादी है, सोना लेकर यही आ रहा है। भोथा काका के 4 गो पुलिस वाला धैल, कहलकै कहाँ पे चुराए हो, कहाँ ये माल कहाँ हाथ लगा है? कहलकै सरकार हमरा अपने जोर के माल छी। कहलकै कहाँ ये माल हाथ लगा है, कहाँ पे चुराया है, कहाँ डकैती किया? कहलकै सरकार डकैती नहीं के लिए, हमरा संगे के माल छी। ले गेलै टॉर्चर रूम में आ भोथा काका के धुलाई करे के शुरू कए देलकै। कहलकै बाबू हमरा कैले मारै छ? कहलकै तुम 1 किलो सोना चुरा ले आए। कहलकै सरकार हम चोर नहीं छी। एगो पुलिस वाला के कहै रे इसको खोलो तो नहीं, कहलकै इसको वजन करो तो। ओकरा वजन जे केलकै ओहि गमछा वाला सामान के तऽ 800 ग्राम पुरै छै। कहलकै 200 ग्राम कहाँ दिया? कहलकै सरकार बड्ड जोर लगेलिए तऽ हेतबे भेलै। कहलकै नहीं, तुम 200 ग्राम कहीं चुरा के रख दिया है। कहलकै सरकार नहीं चोरी केलहुँ, हम चोर छैहे नहीं, चोर नहीं चोर केलहुँ। कहलकै नहीं, तुम 200 ग्राम कहीं और चुरा के रख लिया। कहलकै नहीं सरकार, बड्ड कोशिश के लिए तऽ ई एतबे भेलै। कहलकै अरे इसको खोल के देखो तो। आब जे ओकरा खोलै छै, ई राम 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 राम, छिया छिया रे, बहुत गंदा लोग है। कहलकै सरकार ऐसे आगे हमरा हम नहीं जाब हवाई जहाज पर, हमरा एते से पहुंचा दिया घर पर। सरकारी आदमी एगो 4 चक्का कऽ देलकै, भोता काका के पहुंचा देलकै घर पर। घर जे गेलै तऽ गाम के लोग सब पूछे छै जे भोता काका केहन हवा यात्रा रहलै? कहलकै हो बाबू नाम नहीं ले। तऽ से किया? तऽ कान पकड़ै छी, हम कहियो हवा यात्रा नहीं करब। तऽ से किया काका? तऽ हो बाबू, जहिया हमरा 1 किलो होगऽ के क्षमता है तहिए हम जायब हवाई जहाज पर चढ़ब। तनी ताली होबाक चाही। बोले कृष्ण कन्हैया लाल की।